पोथीके। हमरा लगमे जेना जेना सूची उपलब्ध भेल तदनुसार हम पोथीक नाम, पोथीक लेखकक नाम आ विमोचनकर्ता वा कर्त्रीक नामक घोषणा करब आ हुनका लोकनिसँ साग्रह अनुरोध रहत जे एहि अनुष्ठानमे आह्लादपूर्वक सहयोग करू। पहिल पोथी अछि भारती। भारती उपन्यास अछि जकर लेखिका छथि डॉक्टर बीना ठाकुर। हुनकासँ आग्रह जे सोझामे आबथि। बीना ठाकुर। बीना ठाकुरक जे उपन्यास भारती अछि ओकर लोकार्पणक लेल हम आग्रह करबनि डॉक्टर रामदेव झा जीसँ जे एकर लोकार्पण करथि। डॉक्टर रामदेव झा। डॉक्टर रामदेव झा डॉक्टर बीना ठाकुरक उपन्यास भारतीक लोकार्पण कऽ रहल छथि। डॉक्टर रामदेव झा, लेखिका डॉक्टर बीना ठाकुर, विधा उपन्यास लोकार्पण कऽ रहल छथि डॉक्टर रामदेव झा। अपन आओर जे पत्र सब आयल तऽ दोसर पोथी कथा संग्रह डॉक्टर विद्यानाथ झा विदित लिखित कथा संग्रह डॉक्टर विद्यानाथ झा विदित लिखित जे अछि ओकर शीर्षक अछि विधकरी। विधकरीक लोकार्पणकर्ता डॉक्टर सुरेश्वर झा। डॉक्टर सुरेश्वर झा लोकार्पण करथिन आ विदित जीक बदलामे टीना जी प्रतिनिधि रूपमे हमारे बीच संग डॉक्टर सुरेश्वर झा जी। डॉक्टर सुरेश्वर झा जी डॉक्टर विद्यानाथ झा विदितक कथा संग्रह विधकरीक लोकार्पण करता। प्रतिनिधि रूपमे लेखकक प्रतिनिधि रूपमे टीना जी रहती। कृपया शांति शांत शांति राखी। ई कथा संग्रह नहीं छियै, ई उपन्यास छियै। विदित जी कते हम ई उपन्यास छियै, कथा संग्रह नहीं छै। या हम सुधार कलहुँ हैं आवाज। हम तऽ सुरेश्वर बाबू के पहिले आभार प्रकट करै छी, मुदा हमरा लग जे लिस्ट आयल अछि ओहिमे कथा संग्रह बड़ लिखल छै। विमोचनकर्ता डॉक्टर सुरेश्वर झा, विद्यानंद झा प्रदीप, विधकरी विधकरी छै सुरेश्वर बाबू। प्रॉब्लम एला पर सुरेश्वर बाबू। तेसर एकटा पत्रिका अछि पक्षधर। पक्षधर पत्रिकाक संपादक सीतांशु कश्यप। सीतांशु कश्यपक प्रतिनिधि छथिन मीना जी आ एकर विमोचन करथिन पंडित श्री चंद्रनाथ मिश्र कमल। पंडित चंद्रनाथ मिश्र कमल जी से आग्रह जे एहि पत्रिका लोकार्पण करैत। सीतांशु शेखर सीतांशु कश्यप संपादित पक्षधर पत्रिका। पक्षधर पत्रिका संपादक सीतांशु कश्यप, विमोचनकर्ता पंडित चंद्रनाथ मिश्र अमर, प्रतिनिधि मीना ठाकुर जी। चारिम पोथी अछि हमरो लेने चलू। चारिम पोथी अछि हमरो लेने चलू। ई कथा संग्रह थिक। कथाकार छथि डॉक्टर अमरनाथ चौधरी। एकर विमोचनकर्ता पंडित श्री चंद्रनाथ मिश्र अमर। हमरो लेने चलू। डॉक्टर अमरनाथ चौधरी से आग्रह जे आगा आबै, अपने एतऽ अबियौ ने। डॉक्टर अमरनाथ चौधरी, हमरो लेने चलू कथा संग्रह विमोचन पंडित चरणाथ मिश्र अमर। हमरो लेने चलू डॉक्टर अमरनाथ चौधरी कथा संग्रह विमोचन पंडित चंद्रनाथ मिश्र अमर आ डॉक्टर रामदेव झा संयुक्त रूपसँ कऽ रहल छथि। कथा संग्रह हमरो लेने चलू, डॉक्टर अमरनाथ झा, अमरनाथ चौधरी। पाँचम पोथी अछि पिलपिलहा गाछ। पाँचम पोथी अछि पिलपिलहा गाछ, जे बाल कथा संग्रह थिक, जकर लेखक छथि डॉक्टर मुरलीधर झा। एकर विमोचनकर्ता डॉक्टर भीमनाथ झा। डॉक्टर भीमनाथ झा पिलपिलहा गाछ बाल कथा संग्रहक विमोचनकर्ता, कथाकार छथि डॉक्टर मुरलीधर झा। भीम भाइसँ आग्रह जे सोझा आबथि लेखकके लेने। मुरली बाबू आगा आउ, आगा आउ, आगा एहिठाम आउ। गाछ बाल कथा संग्रह, कथाकार डॉक्टर मुरलीधर झा, विमोचन डॉक्टर भीमनाथ। लेखक आ विमोचनकर्ता से लगे। पिलपिलहा गाछ बाल कथा संग्रह, कथाकार डॉक्टर झा, विमोचनकर्ता डॉक्टर भीमनाथ। हम छठम पोथी अछि कविता संग्रह, जकर कवि छथि जमीने मे फूटै छै अंकुरक लेखक श्री दयानंद मिश्र। श्री दयानंद मिश्रक लिखल कविता संग्रह जमीने मे फूटै छै अंकुर, विमोचनकर्ता पंडित श्री चंद्रनाथ मिश्र अमर। आग्रह दयानंद जी सँ जे सोझा आबथि, अपन जमीने मे फूटै छै अंकुर कविता संग्रह लऽ कऽ अमर जी जकर विमोचन करथिन। श्री चंद्रनाथ मिश्र अमर। श्री चंद्रनाथ मिश्र अमर। हे एकटा कुर्सी घीचू तो मत। जमीने में फूटे छै अंकुर, श्री दयानंद मिश्र, विमोचनकर्ता चंद्रनाथ मिश्र अमर आ डॉक्टर झा। जमीने में फूटे छै अंकुर, दयानंद मिश्र, कविता संग्रह। सातम पोथी अछि शोध प्रबंध। सातम पोथी अछि शोध प्रबंध, जकर शीर्षक अछि अमरजीक साहित्य में हास्य व्यंग। एकर लेखक छथि श्री डॉक्टर श्री भाग्य नारायण झा आ विमोचनकर्ता डॉक्टर सुरेश्वर झा। डॉक्टर सुरेश्वर झा श्री भाग्य नारायण झा लिखित अमरजीत साहित्य में हास्य व्यंगक विमोचनकर्ता डॉक्टर सुरेश्वर झा। डॉक्टर सुरेश्वर झा भाग्य नारायण झा लिखित बुझल नहीं रहे अमरजीत साहित्य में हास्य बुझल रहे, ई नहीं बुझल। अबै छी अबै छी। डॉक्टर सुरेश्वर झा। भागन। हाँ, चंद्रनाथ मिश्र अमर जी से आग्रह जे केओ देने रही तथिन, एहिमे तऽ नीक लगितै। हुनके पर केंद्रित ई शोध प्रबंध छै। हमरा लोकनिक सौभाग्य थिक जे जिनका पर ई काज भेल छै से एहिठाम सदैव उपस्थित छथि। अमर जी साहित्य में हास्य व्यंग्य विमोचन कथा, डॉक्टर सुरेश्वर झा, लेखक भागेन्द्र। आठम पोथी थिक समाचार कथा। ई कथा संग्रह जे नामे से स्पष्ट है। कथाकार छथि डॉक्टर धीरेन्द्र नाथ मिश्र, जकर विमोचन करथिन डॉक्टर रामदेव झा। समाचार कथा, कथाकार डॉक्टर धीरेन्द्र नाथ मिश्र, विमोचनकर्ता डॉक्टर रामदेव झा। विमोचनकर्ता डॉक्टर रामदेव झा। समाचार कथा डॉक्टर धीरेन्द्र नाथ मिश्र लिखित, डॉक्टर रामदेव झा एकर विमोचन करथिन। समाचार कथा डॉक्टर धीरेन्द्र नाथ मिश्र लिखित आ एकर विमोचन कऽ रहल छथि डॉक्टर रामदेव झा। नवम पुस्तक थिक कथा लोक कथा, लेखक डॉक्टर योगानंद झा। कथा लोक कथा, लेखक डॉक्टर योगानंद झा, विमोचन करथिन डॉक्टर रामदेव झा। कथा लोक कथा डॉक्टर योगानंद झा, विमोचन कर्ता डॉक्टर रामदेव झा। कथा लोक कथा विमोचन कऽ रहल छथि डॉक्टर रामदेव झा, जकरा जकरा प्रस्तुत करेंगे योगानंद झा, डॉक्टर योगानंद झा। अगिला अगिला पोथी थिक कुचाक। कुचाक एकटा बाल मनोवैज्ञानिक उपन्यास थिक, जकर लेखिका छथि श्रीमती आशा मिश्र। विमोचन करथिन डॉक्टर रामदेव झा। डॉक्टर रामदेव झा श्रीमती आशा मिश्रक उपन्यास कुचाकक कथा नाम। श्रीमती आशा मिश्र, विमोचन डॉक्टर रामदेव झा। बाल मनोवैज्ञानिक उपन्यास, हाँ, बाल मनोवैज्ञानिक उपन्यास विचार, श्रीमती आशा मिश्र द्वारा लिखित, डॉक्टर रामदेव झा एकर लोकार्पण कऽ रहल छथि। डॉक्टर रामदेव झा, विचार। 11म पोथी थिक कथा संग्रह, जकर शीर्षक अछि खिस्सा। कथाकार छथि प्रोफेसर मनमोहन झा। एकर विमोचन करथिन पंडित श्री चंद्रनाथ मिश्र अमर। कथाकार अपने उपलब्ध नहीं छथि। हमर आग्रह जे भीम भाई हुनका दिससँ नामक कथा संग्रह प्रोफेसर मनमोहन झा लिखित, जकर विमोचन करथिन पंडित श्री जगन्नाथ मिश्र अमर, प्रतिनिधि रूप में डॉक्टर भीमनाथ झा। डॉक्टर भीमनाथ झा प्रोफेसर मनमोहन झा टेबल में खिस्सा कथा संग्रह लोकार्पण करवा रहा है डॉक्टर श्री चंद्रनाथ मिश्र अमर द्वारा खिस्सा कथा संग्रह। आब जे हमरा लगमे सूची है, एके प्रकाशनक 7 गोट पोथी, सूची प्रकाशन नई दिल्ली द्वारा प्रकाशित 7 टा पोथी अछि। हमरा लोकनिक सौभाग्य जे एकर कर्ता धर्ता सेहो एहिठाम उपलब्ध छथि, जिनक नाम छनि गजेन्द्र ठाकुर। हम आग्रह करबनि गजेन्द्र ठाकुरसँ जे नेपथ्यमे नहि रहि सोझामे आबथि। डॉक्टर गजेन्द्र ठाकुर, अपने अबियौ। डॉक्टर गजेन्द्र ठाकुर बहुत गंभीरतापूर्वक मैथिली कार्य कऽ रहल छथि। इंटरनेट पर सेहो सोझामे सेहो अपने सब हम नाम के रहल पहिल पोथी नाम थिक मैथिली चित्रकथा। चित्रकथाक संग्रह थिक, जकर लेखिका छथि प्रीति ठाकुर। भाई केदारनाथ प्रीति ठाकुर, जकर लोकार्पण करथिन ज्योत्सना चंद्रन। मैथिली चित्रकथा रूपमे गजेन्द्र ठाकुर अगर ठीके ठाक। हाँ, पत्नी छथि। अच्छा, मैथिली चित्रकथा कथाक संग्रह ऋषि ठाकुर द्वारा प्रस्तुत, ज्योत्सना चंद्रन द्वारा। अगिला पुस्तक थिक गामक जिंदगी। ई कथा संग्रह थिक। एकर लेखक छथि जगदीश प्रसाद मंडल, विमोचन करथिन डॉक्टर बीना ठाकुर। गामक जिंदगी उपन्यास का कथाकार जगदीश प्रसाद मंडल, विमोचन डॉक्टर श्रीमती बीना ठाकुर। विमोचन कर्त्री छथिन डॉक्टर श्रीमती बीना ठाकुर, लेखक छथि जगदीश प्रसाद मंडल। साक्षी रूप में हमरा लोकनिक प्रिय करण ठाकुर उपस्थित छथि। गामक जिंदगी बीना ठाकुर द्वारा विमोचित। अगिला जे वस्तु अछि ओकर नाम छै मिथिलाक पंजी प्रबंध। मिथिलाक पंजी प्रबंध ताल पत्र आदिक डिजिटल में उपलब्ध छै, जकर बहुत मेहनतसँ प्रस्तुत कयल गजेन्द्र ठाकुर आ एकर एकरा लोकार्पण करथिन पंडित श्री चन्द्रनाथ मिश्र अमर। ई एकटा नव प्रयोग थिक जे पीडी पुस्तकमे जे एहिमे 11,000 ताड़पत्रके डिजिटल इमेजिंग रूपमे उपस्थित कयल गेल अछि। मिथिलाक पंजी प्रबंध विमोचन करथिन चन्द्रनाथ मिश्र अमर। हँ, ओकरा फाड़ि दियौ। अगिला पोथी थिक उत्थान पतन। अगिला पोथी थिक उत्थान पतन। ई उपन्यास अछि जगदीश प्रसाद मंडल द्वारा लिखित, जकर विमोचन करती श्रीमती डॉक्टर श्रीमती कमला चौधरी। डॉक्टर श्रीमती कमला चौधरी उत्थान पतन नामक उपन्यासक विमोचन करथिन, जगदीश प्रसाद मंडल द्वारा। श्रीमती कमला चौधरी उत्थान पतन नामक उपन्यास जगदीश। उत्थान पतन जगदीश प्रसाद मंडलक उपन्यास विमोचन कर श्रीमती कमला चौधरी। उपस्थिति स्मरण। अगिला अगिला पोथी थिक गोनू झा आ आन मैथिली चित्रकथा। एकरा प्रस्तुत कयलनि अछि श्रीमती प्रीति ठाकुर, जे डॉक्टर गगन ठाकुरक धर्मपत्नी छथिन। हम आग्रह करबनि जे प्रदीप जी एकर विमोचन करथि। प्रदीप जीसँ आग्रह जे गोनू झा आन मैथिली चित्रकथा जे प्रस्तुत कयलनि अछि प्रीति ठाकुर, तकर विमोचन करथि प्रदीप जी। अगिला पोथी थिक मैथिली भाषा साहित्य 20म शताब्दी, ई आलोचनात्मक निबंध संग्रह थिक प्रेम शंकर सिंह द्वारा लिखित, जकर विमोचन करथिन श्रीमती आशा मिश्र। श्रीमती आशा मिश्र एहि पोथीक विमोचन करथिन। पोथीक नाम थिक मैथिली भाषा साहित्य 20म शताब्दी, लेखक डॉक्टर श्री प्रेम शंकर सिंह। डॉक्टर प्रेमशंकर सिंह द्वारा लिखित मैथिली भाषा साहित्य 20म शताब्दी लोकार्पण कर रहल छथि श्रीमती आशा मिश्र। श्रीमती आशा मिश्र। ई आलोचनात्मक निबंधक संग्रह। अंतिम पोथी थिक जिनगीक गीत। अंतिम पोथी थिक अर्थात 18म पोथी थिक जिनगीक गीत, जे उपन्यास अछि जगदीश प्रसाद मंडल द्वारा लिखित, एकर विमोचनक लेल हम डॉक्टर श्री मोहन मिश्र से आग्रह करबनि जे विमोचन करैत। जिंदगीक जीत उपन्यास जगदीश प्रसाद मंडल लिखित, डॉक्टर जगदीश प्रसाद मंडल लिखित उपन्यास जिंदगीक जीत, विमोचन करता डॉक्टर मोहन मिश्र। डॉक्टर मोहन मिश्र एकर विमोचन कऽ रहल छथि, जिंदगीक जीत उपन्यास। आ एहि संग जिंदगीक जीत उपन्यास जगदीश प्रसाद मंडल डॉक्टर मोहन मिश्र द्वारा विमोचन भेल आ एकरे संग सत्तरिम कथा गोष्ठीक अवसर पर लोकार्पित 18 गोट प्रकाशन के कार्यक्रम समाप्त भेल। अगिला कार्यक्रमक लेल हम डॉक्टर मुरलीधर झा के अपन माइक सौंपै छी। धन्यवाद। मोहन साहब, लोकार्पण समारोह समाप्त भेल और एकर अध्यक्षता कऽ रहल छलाह डॉक्टर श्री रामदेव झा। हम हुनकासँ आग्रह करबनि जे ओ अपन विचार राखथि और एकरा बाद 10 मिनटक ब्रेक हैत, तकरा बाद कथा गोष्ठी आबै। उद्घाटक महोदय, मुख्य अतिथि आदरणीय सुरेश बाबू, रमन जी और डॉक्टर मोहन मिश्र जी एवं सुमेध साहित्यकार एवं साहित्य प्रेमी बंधुगण, हम कहाँ चाहब हमरा कहल आयोजक अध्यक्ष बनाते और देव दूर दूर से उनका नमन पूर्वक अभिनंदन करै छियै। जाहि स्थान पर बैसल छी ओकरोमे घुमा दे ने कनि तोरा ताहिठाम ओहि साइड चल ने जाउ। लगभग 4 दशक पूर्व पैघ पैघ साहित्यिक आयोजन भेल छै। मैथिली के, संस्कृत के, हिंदी के, अंग्रेजी के और विशेष विद्वान।